रातियो के नींद न अबैया बुढ़िया मन पड़ैया गे बुढ़िया गे काचा गे तू आगे बुढ़िया रहतै तऽ हमरा ई दुख तकलीफ नहि उठाबे पड़ित अपने से ओ बेचारी घास काटि कऽ आनि दीत आ हम जे है खाली कुट्टी काटि दितियै गरासामे आ से नहि है बुढ़िया तऽ हमरा जानि कऽ काटे पड़ै है। ए माँ ये माँ ये केने के सब ठान उनके राख देने छे आब खूब खाऊ आ खोलकै या कि के खेत में जाके देखा एतऽ तऽ हम किछु किछु आर देख देखै छियै बाप रे बाप सब जनेरा काट के लऽ गेलै कोइ आ ये मार क्या क्या जागा ई कोन छै रे हैं मुनी मछरा हां या तऽ घास दूगो काटे काटे छियौ का और की करै छियौ और कत नहीं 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 सुधरवा रे बुढ़वा हां गाय बात ई है जे हमर भैंसी भेलै गरम बुझली गरम छौ चाहे नरम छौ त हम की करियौ रे मुनी मछरा अरे तोरा खेती में घास रह तब ना कटलियौ हम गे हमरे खेत सुधर चल रे बुढ़ौरा तऽ चारू कत्ता खेत में नहीं है कतौ घास तैं दुआरे तोरा खेत में हम चलि एलियौ उपचाप निकल आता सब बुढ़ौरा ना त माय के कह देबौ त जुलुम भऽ जेतौ गे अखनी कहाँ घास भेलै हन जे हम चलि जेबै अखनी हमरा घास और काटे के है रे ना रे रे त त त त त आइ छौ कि नहीं रे आ गे बुढ़ौरा दे त आइ छौ कि ई नहीं घास तू किया फेंक देलही हैं किया फेंक देलही गे ई बुढ़वा हम ओतऽ से देखै जा रहल छी तऽ बड़का संपत्ति तो लऽ लेलियौ हम अब दिन हमें आखे लगी जनेरा कोई तरह काट काट के ले जाइए ये बुढ़ौरा ला आ जाइए देख हमरा नहीं कहल करी बात काट के लऽ जाय दोसरा आदमी आइ तो पकड़ायल छै तऽ तोहे कटले होबे एहिके मतलब चोर हम छियै सा साध छै देख ली देख ली चुपचाप घास एतऽ राख आ बुढ़वा निकल जो ए बदमाशी का काम हो तो गिरवाना में हाथ करा तू की बदमाशी रे बदमाशी की घास एतऽ राख के चुपचाप चल जो आय चुप चुप चुपचाप चल जो तोरा डर हम चुपचाप चल जाओगे तोरा डर से खेत हमर की तोहर खेत केकरो रहै लेकिन हम तऽ घास हमरा पूरा नहि हो हम जा नहि सकै छी अरे एक हमर की तोहर हमर हमर खेत भेल खेत तोहर हाँ? मैं के बता कहियो रे बाजा कला मैं कला चाहे बाप कला अलिया गे कहाँ गेलै छौरी कहाँ नहीं निकल ए, ई के छै के मनो के मनो छोड़ ले हाथ के के मारी अगर छोड़ मान ले मुनिमा मामा तुरा हैं ये मांगे भांगा हमरा मारत हैं बुढ़वा होके ए खानदान के बुरा दबाव हम होके तो तो हम खड़ा कर बे अरे तू हमरा बेटी पर हाथ के उठेला बुढ़ौड़ा किया ना उठेबोगे तोर बेटी हमरा पर उठे तो हम ना उठेबै अगे हैं मारबो कलको मैं गे हम तो तो कहले खेत खेत देख देखावे लेल हाँ। तो हम कहली कि खेत जाके देखबै छी हाँ। हाँ। तऽ ई बुढ़वा हाँ। जनेरा घाट आबर आबर कटै छलहुँ आई देखियौ वहाँ गे माय गे देखियौ माय ई बुढ़वा त ठीक के हाँ, हाँ, खोल के देखियौ। तोरा दिमाग नहीं काम करै छ अहाँ देख लियौ एको घास एना है जनेरा कटल घाट जनेरा के बादली है तऽ ई बुढ़वा हसुआ हाँ तू बड़ खेत वाली छै हसुआ हसुआ हैं? आ हमरा खेत नहीं गे हमरा खेत नहीं है हसुआ देख खाबे वाला तू रे हमरा बेटी के हसुआ देखाबे वाला तू रे हसुआ हसुआ देखाबे वाला हसुआ ई हसुआ देखाबो देखाबो ना तो तो हमरा हसुआ देखाबो हसुआ गे तोरा के बुझाय हसुआ जे छै से लाख बुढ़वा छियै जे तू हमरा मारि देबही गे तू मारि देबही हमरा तोरा बाप पूजा के कर लागल देबो छियै पूजा पूजा कर देबो हैं चूल्ही है, लगा के अहाँ एकर माय छियै एकरा चेता दियौ नहीं तो हमरा से बुरा कोई नहीं है वाला है बदर खसुआ बुढ़वा तू उल्टा ले हमरा ले जनेर काटे लेला उल्टा ले तू हमरा बेटी के डांटबी कोढ़ी बा डांटबी ही नहीं हम कहलिए दूटा घास काटि लै छी हमर भैंसी चुक रही है राइते से बदर खसुआ अच्छा, चुकरा देखियौ। चपक रहो छै की काटला सब घातिया क देली एगो दूगो कटि गेलै धोखा से उ हाथ लेके और चल हाँ, चल। ये ले हां चल तोरा घास के ना देबो रे बुढ़वा हाथ छोड़ के बात कर हमरा अपने इच्छा से गाय दूध दू गो यो हां हम कत से घास काट के खियाई हाथ हमर है हमर हमरा खेत में के घासिया हम कुछ नहीं जानी और बुढ़वा छोड़ पहिले केला ले छोड़ मेरे हैं? छोड़ बाबू गे हटा हटा के तू ना आसिया देखी एता पर तू की कर रहल छहो हाय हाय तोहर बाप जे छै से देखै घास छी के नहीं दुनू घास नहीं दुनू माय बेटी हमरा की केने है से तकरी से से तू घास के काटे छह के के हे छौरे तो तो हाथ चुप हकलैया न के हमर बाबू और के अरे है बेटी हकलैया क्या कहै छै रे आयो बाबू मैं हम आबू हम आबू हाँ। चोर बाबू तखनी तू एलहा जनेर काटला अभी तक काट दे चाट बजे डॉक्टर बैठल है कसी हे हे चला बाबू हे चला कथी के लड़ाई करे छै ओए हकलैया नहीं कर दे ए ढोरबा ए ढोरबा छोड़ ई छोड़ ठीक है, छोड़ आदा बोल हे ने छोड़ नहीं रे। दादा तू नहीं बाजी है ए, ए, सुन ए, सुन ना पर्दा फेंक दे बाबू ए ए, समझा लिए देख लियो केना करी हाँ, कथी के लड़ाई होइ छै समाज बाबू डॉक्टर जी अहाँ वहाँ के पर कहि इंतजार रहल छी करे है। सीमन भैंस नहि एखन दिया जे हम दूगो तो गाय सीमन हमरा दिएबै ना हम अच्छा, पहिले चलू यहाँ बुढ़वा। जे मामला फंसल तकर सुन जेबै पहिले रे फेर डॉक्टर घुर के चल जेते भैंस ए ढोरबा पहिले बात हमर सुन हां की कहै छी हां की बात छै अहाँ बाजू सुनू दू दू गो गाय हम पोसने छियै हाँ। ई जनेर बाग केलियन आ तऽ ई बुढ़वा आबि कऽ जे हमरा जे छै से घास काटि लेतै जनेर काटतै तऽ हम अब दी आँय? ओ छोड़ गई बुढ़वा गे हकलैया जादे नहीं बोल आइ के चुप देलियो रे हमर बेटी बड़ा हकलाइ ए छै समाज बाबू हां आ तब हाँ, सुन ध्यान चुप रे दियौ। चुप पहिले एकाएक की बाज ना हमरा बात पर ध्यान दियौ अहाँ सब दिन हम आबै छी तऽ टिकरे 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 सब जनेर काटल रहैया तऽ अहिना ने जे छै सबटा काटि कऽ जे छै से खुआ देने हेतै गाय के अहाँ अब चुप रहू ए ए ढोरबा हाँ। तू किया हिनकर हमर गाछ बात सुनियो अहाँ पहिले भैंसी हमर जे है गरम हुए वाला है बुझलियै डॉक्टर कहलकै कि ई अभी ठंडे है पाल नहीं खायत एकरा जे है अहाँ कुछ जे है घास भूसा खिएबै तब गरम होत तब पाल खायत एक बात तोहर महीष हाँ। गरम नहीं हेतो तो दोसरक जनेर काटि लेबी एगो बात कहलियै चारू कत्ता जे है कत्तौ नहीं है अहाँके बेटा ओ काका हम ये हकलैया। जनेरा ई देखो सब पंच दिन ई बाबू बुढ़ौरा डॉक्टर वहाँ पर रात बैसल है रात सीमन जाइया। देला भैंस के आ कॉल के जनेर खिएते तऽ आखिरी फेर गाब तखन रखते से जे हमर गाय जे छै से सीमन देला आ बाप बेटा भैंसी भैंसी कहै छै दुनू झूठा छै की कहू झूठ केना सुन, बोलै छै भैंस के गलती बात केलिया। बोलै कि गाय कहाँ चले तू गलती के लिए डोरबा आइ काल्हि महीष हमरा पास गलती केलियै तऽ कहाँ एहिमे टोनगर हम जनेर काटि लेलियै अरे, धिया-पुता आस्ता देखियौ। पस्ता वाला हम जनेर देखियौ। काटि गेलनि धोखा में अरे घास के साथे दू चार गो कटि जब तू महीष पोसने छा हाँ। तो अपना खेत में हरियरी बाग किया नहीं केली जे दोसर के तू कटली है है ना बात ई नहीं है चारू कता चास बास भऽ गेल है खेत सब बाग भऽ गेल है एके गो यहाँ खेत बचल है आँय? ओसरा में कन है रे और बा ए, ज्यादा नहीं बस तू आदा नहीं हमरा बस खेत में घास होते तू दे एखन लड़ नहीं डोरबा दोसरे भरोसे तू सुनू ना भैंसी अहूँ पोसले सुनू ना हां पहिले हमर बाबू के दे से हट के रह हैं हे। की हट कर रहबो अरे पहिले बात सुनू ना हले आज जका बाप के ले के दो तथे लऽ के जेबे करबे ओतऽ जे डॉक्टर दाई चल तू चुप बाबू रह अहूँ चुप रह ए सुन पहिले पहिले फैसला पहिले फैसला ल चल अरे पहिले फैसला करबौ ना तब नहीं ओ बाबा। जेबी रुक हाँ एक तो तू गलती केली हाँ कते बड़का गलती केली मालूम छौ कौन गलती हम तू केलियै जे बड़का? हिनकर जनेर काटि लेलहिन बिन हाँ। पूछल जोर तोरा महीसे के गरमाबै के तोरा घास दै के रहो तऽ हिनका से पूछि लेती जे हाँ। हम जनेर काटब बीच में आके गिरथान नहीं बनिया हुआ है है, बुझलियै कि सुनू, ना बुझलियै आज जे छै से मांगते रहे तऽ एक बोझा की हम दू बोझा एकरा हम काटि कऽ बान्हि हाँ, देतियै रहे। दितियै। कतई उचित इमरजेंसी में पूछल नहीं जाय है बुझलियै कि नहीं बुझलियै ओ तऽ हमर माल के जान चलि जायत अगर से हम पूछबै ओ चल तोहर माल के जान चलि जेतौ तऽ से कर की बिगड़तै ओ सर के तू- आला काट देबी रे महा बाद में गलती तोरा हम मुआवजा देती हो मांगती ही तऽ मुआवजा अपन देती रे मुआवजा, के नहि तऽ तू मुँह अपने लागऽ पास नहि राख। दै छही बुझलही और कि नहि निकल। पहिले तू हमर बात सुन, नहीं तो ई बड़का पंचायती गांव में हेतौ आ ढोरबा तोरा दंड लगतौ। आय अहाँ बहुत ज्यादा बाजि रहली हन, बोलो बात या। ए कुदा अहाँ पंचायत बैठो भैया, अहाँ बैठो पंचायत हमरा पर। ए बेसी ढोरबा नहीं बाजल कर, पंचायत बैठो हम। ढोरबा बेसी नहीं बाजल कर। अहाँ पंचायत बैठो ना भैया। ढोरबा तोरा कहलियो बेसी नहीं बाजल कर ढोरबा। वो अहाँ पंचायत बैठो। हां, ढोरबा फाड़ दो हम चेहरा के। देखू खून हम बहा देब। देखै अरे छियै? पंच बाबू, अहाँ कैला गुस्सा भऽ अरे जाइ छै? गुस्सा हेबे ने, बात कहै छी ढोरबा, बात बुझबे ने करी। बात ई महिला जाइ छै, जनानी छै, एकरा पर एक तो हाथो छोड़लकै या अरे। ई तो गलती केलकै या कि नहीं ढोरबा? बुझलियै, बात ई होइ छै ने कि बाबू के जे बीपी के शिकायत है, बीपी लो भऽ जाइ है बाबू के, ताहि दुआरे तामस चलि आबै, सब फालतू में लड़े आइ लगलियै। तामस चढ़ि गेल तऽ लऽ जाउ अपना बाप के। सुनू, हमर पंचायती एक अपना बाप के इलाज करबो। हाँ बाबू। हाँ। चल बउआ। हाँ। जो ढोरबा बाप के इलाज करब है बीपी चलो ना के। तो पर। अहाँ अपन घास उठा के लऽ जाउ। भैंसी के सीमा भैंसी के के बाप चल। नहीं नहीं, घास ही दही, घास नहीं, घास ही लऽ घास जेतै, हम खेत वाला के घास होइ छै। अरे घास खा लेतै ना महींस, पाल जे खा लेतै तऽ घास के जे होतै ना ओकर दूध दऽ देबै तऽ खीरसा दऽ देबही ना। अच्छा, छोड़ दिएतै तऽ देतै। ए बाबू। बउआ। ए सुन, देबही ने रे। हाँ बाबू, ए की कहै ढोरबा, छौ? जब महींस जे तोहर पाल घास खेतै। खुएबही हाँ। आ महींस बिएतौ हाँ। आ दूध बेच कऽ एहि खेत में जते घास कटली तकर पाइ देबही कि नहीं देबही? हाँ दऽ देबै, देख लियौ कते है से। हाँ। दूध देबा पड़तौ, दूध। हैया आ दूध नहीं दिअ तऽ खीरसा पड़तौ। दऽ देबो की? खीरसा ठीक रहतै आय, ना? ई कहे सूद खीरसा देबऽ नहि। पड़तौ। सुध नहि। मूड़ देबऽ, मूड़, सूद नहि देबऽ। अरे हकलैया है, दूध कहै है तोरा सूद दूध, पता चल है। दूध। तऽ दूध मंगे है तऽ 2 लीटर से ज्यादा नहीं देबै, बुझलियै कि नहीं? दूध बाजार खसुआ 2 लीटर दूध भेलै आँय? 2 लीटर। ओहि दिन से खेलक 10 लीटर दूध दिअ पड़तौ। जो देख लियौ ई घास अहाँके कते है से देख लियौ। माय गे माय, देखियौ यौ, ई ये कते तोरी में 5 कते लीटर के जनेर घास खेल भेलै। छै। हाँ हे गे हम नेले हटने छौ हाँ, बुढ़वा। हाँ। जो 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 ज्यादा नहीं बात। आ, जो जो जो। बाप रे। जो लऽ जो आ बाप के नीक जैती इलाज करब या ब्लड प्रेशर के, आ कहि दियनि जे महिला पर जनानी पर हाथ नहीं उठबैला, महिला पर। ए, धर ना बुझलही गे। कि नहीं? अरे पेशाब लेके, बाप रे, बीबी लो है पेशाब लागल। मुड़ी मत थोड़ा रे गोरवा खोरी बा भेला बाबू परुआ। हाँ बाबा। होशे नहि रहै छै बुढ़बा के। ला ला ला, आज नाम के चीज नहीं छी। सुनू ना, अपना देह- किछु भऽ जेतै बुढ़बा के, अपना कोन आर जे है एतऽ से हमरा? ससरि जाउ, नहीं तऽ बीपी के दबाई छै, कहूँ हार्ट अटैक नहीं भऽ जाय। एतबे बजलै या ताहिमे हगि मुति लेलकै या। बता खेत हम और या ओकर नहीं। गे भऽ गेलै, जो तोरे दादा खेत। नहीं बाजू अहाँ दादा। और देलिए वैसे। चल अरे बाबू, माँ चल। दादा बढ़ जाए। जो रे। आ चलू ना, चल ना, चल ना। जो ना हकलैया हक हक करै छै। गे फेर से फेर फेर घरबा तोरा कहै छियौ ने। के बुझा रहलौ गा? के बुझा यौ? तोरा होइ छै की? आँय? देखियौ ने, ई कते उठै छै, तू जे की करै छै बुढ़बा के? के बुझा रहलौ गे? बुढ़बा जे छै से जौन की सब भेटतै तऽ छोड़ि देतै, हड्डी सब तोड़ि कऽ राखि देतै। आँय? तोड़ि कऽ राखि देतै। आँय? बाबू, बाबू, इहो लड़ाइ करल, अहाँ केना करत अथी करबै करबै? नहि, महिला के जे मारै छै। तोरा बाप के नहि समझल जाइ छै, बूढ़ में जे छै अरे से बूढ़ तो पुरान है, ओकरा एकरा सबके तऽ लऽ कऽ हम जाइ छलियै। धिया पुता वाला दिमाग बुढ़वा है। के एते ताव देखी तऽ। ए बाप रे। देखलियै? ताव रहतै कि अहाँके धिया पुता वाला सामने बुद्धि कोना है। करऽ लगलै एखन, बूढ़ भऽ देखलियै? जाइ तऽ बुझेबै कि धिया पुता वाला दिमाग भऽ जाइ। जाउ तू सब। चलू। ए बउआ, हाँ। हमरा झड़ा लागि गेलौ। देखी, ओहिना हक नट्ठी तोड़ि कऽ राखि देतौ, जो हगै लए, जो। रे बदर खसुआ बुढ़वा के। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।